जय मैथिली जय मिथिलाञ्चल। मैथिली एक्सप्रेस चैनलमे अहाँके स्वागत यऽ। मैथिली चैनलके सब्सक्राइब करू लाल बटन दबा कऽ आओर बेल घंटीके जरूर। प्रणाम अहाँ सबके, जय मैथिली जय मिथिलाञ्चल। आओर अहाँ सबके की हालचाल यऽ? बढ़िआँ। बहुत दिन बाद एगो मन भेलै हन कि एकटा पिक्चर करियै, मैथिली फिल्म करैके मन इच्छा भेलै, दिल भेलै। आओर बहुत सारा पिक्चर बनै छै मैथिलीमे, तऽ सोचलियै कि एक अपनो अच्छा बनबैके कोशिश करियै। तऽ ओहिके लेल अहाँके दरभंगा आओर सहरसा ई दू जिलामे शूटिंग हैत फिल्म। आओर फिल्मके नाम यऽ हीरोगिरी। फिल्मके जखने नाम छै हीरोगिरी तऽ अहाँ सब सोचि सकै छियै जे फिल्म केहन हेतै। मिथिलाञ्चलमे बहुत सारा पिक्चर छै, एहन कोनो बात नहि छै पिक्चर नहि छै, फिल्म बहुत सारा है, लेकिन एकर जे नाम छै हीरोगिरी, ओहिमे जे हीरो छै जे हीरोगिरी, मतलब पूरा फिल्म हीरोगिरीके टाइपके छै। तऽ एहिमे अहाँ सबके हम बतबै लए चाहै छी बहुत ही जल्द शूटिंग अहाँके भए जायत। लगभग 15 अगस्तके समझियौ कि किछु शूट हैत, वहाँसँ शूटिंग स्टार्ट हैत पिक्चर। ओहिमे मुख्य कलाकार सब जे छै, कलाकार सबके नाम अहाँ सबके बीचमे हम बोलै लए चाहै छी। मुख्य कलाकारमे जे छै से अहाँके एक्टरमे अमन अक्की, आओर एक्ट्रेसमे सबसे चहता अहाँ सबके मनपसन्द सिंगर जे आइ काल्हि मार्केटमे डी जे सॉन्गमे एकदम सुपर दए रहल छै गाना, सिंगर खुशी यादवके नाम सुनने हेबै अहाँ सब, गाना सुनने हेबै। ठीक, अगर नहि सुनने हेबै तऽ किन शायद एकटा गानाके हम नाम बता दै छी, इएह लगनमे मम्मी को दे शादी न तऽ हम ओढ़ेर जेबो, ई गाना सब सुनने हेबै। वएह कलाकार सिंगर खुशी यादव अहाँ सबके बीचमे हीरोगिरी मैथिली फिल्म जे छै ओहिमे अहाँके एक्ट्रेसके रूपमे आबि रहल यऽ। ओहिमे हुनकर आओर सारा गाना, बहुत सारा गाना छै जे गाना ओहि बीचमे आयत अहाँके, हुनकर गाना नया नया गाना। आओर हुनका जे निर्माता छथिन मकुन अकेला जी, आओर हुनकर जे प्रोड्यूस फिल्मके जे प्रोड्यूस कऽ रहल छै, प्रोड्यूसर छियै अहाँके भवेश भारती, डायरेक्टर यऽ चंदन राजकी, आओर जे मेन खलनायक जे करैए अहाँके ओ अनूप कुमार यऽ, यूपी प्रतापगढ़ जिलाके यऽ, ओ यूपी के रहैवला छै, फिर भी ओ मैथिली फिल्ममे करैके लेल और मैथिली भाषा हुनका एतेक अच्छा लागलै मैथिली भाषा जे ओ अपने आपके उत्साहित छै कि मैथिली हम बजियै। मैथिली फिल्ममे करैके लेल ओ यहाँ आबि रहल छथिन आओर कहलखिन कि जे हम फिल्ममे काम करब, रोल करब, हमरा बहुत अच्छा लागैए, मैथिली बजैमे बहुत नीक लागैए। तऽ देखियौ मैथिलीके एतेक रास लेल दोसर यूपीके लोग मैथिली फिल्ममे काम करैके लेल आबि रहल छै। तऽ अहाँ सबसँ हमरा इएह रिक्वेस्ट यऽ जे मैथिली फिल्म लोक बनबै छै, मानै छै बहुत सारा लोक बनाबै छै, एहने तऽ नहि छै नहि बनाबै छै। तऽ हमरा ई छै पहली बात तऽ मैथिली फिल्म हॉलमे लागै नहि छै, अगर जेहो लगबै लए चाहै छै तऽ लगबै नहि छै, तऽ गलत छै। अरे अपन माटीमे अगर सड़ा गला फिल्म कुछ भी चीज छै तऽ मैथिली फिल्म लागैके चाही। आओर यूट्यूबपर लोक जाइ छै मैथिली फिल्म देखलक तऽ ओकरा देखलक नहि, 3 लाख 4 लाख व्यू देखलक। अरे हमर भाय मिथिलाञ्चलके अहाँ रहैवला छियै, मैथिली रहैवला छियै, आओर अपना मिथिलाञ्चलके लोक बाहर जाकऽ काम कऽ रहल छै। कमसँ कम मैथिलीके जे भी फिल्म बनै छै, टूटल फाटल केहनो पिक्चर बनै, तऽ अहाँसब यूट्यूबपर ओकर व्यू दियौ। अहाँ जखन व्यू देबै ओकर बादे ओकर सपोर्ट मिलतै तऽ आगे ओ बढ़ैके कोशिश करतै। तऽ हमर इएह दिल छै जे हीरोगिरी मैथिली फिल्म जाबि रहल छै तऽ ओहिमे हमरा ई छै कि अच्छा अच्छा जतेक लोक छै ओकरा शेयर करियौ, मिथिलाञ्चलमे पूरा ओकरा फैलाइयौ जे लोक तक पहुँचै ओ चीज फिल्मके नाम, आओर पता चलै लोकके मिथिलाञ्चलमे कि मैथिली फिल्ममे भी एगो एहन तरहके काम होइवला छै या काम होइ छै, हीरोगिरी नाम छै। तऽ हमर एतने चेष्टा यऽ कि जे अहाँ सब हीरोगिरीके प्रचार खूब बढ़िआँसँ करियौ, शेयर करियौ, लोक तक पहुँचैयौ। आओर हँ, एहि फिल्मके अहाँके जे छै से लगभग देखियौ कम टाइममे हम सोचै छी जे कम टाइममे अहाँ सबके बीच लाबियै फिल्मके। अगर अहाँके बीचमे जल्दी आबि जायत तऽ अहूँ सबके इएह चेष्टा कि नहि हीरोगिरी फिल्म बहुत जल्द हमरा आरके देखै लए मिल गेल। आओर यूट्यूबपर अहाँके देखै लए जरूर मिलत, तऽ यूट्यूबपर ज्यादासँ ज्यादा शेयर करियौ, ओहिमे कमेंट अच्छा अच्छा करियौ। अगर कुछ भी खराबी छै तऽ कमेंटमे लिखियौ जगह कि मैथिली फिल्म एना बनि रहल छै, मैथिली फिल्म ओना बनि रहल छै। अगर ओहि चीजके अहाँ बतेबै तखन हमरा आरके दिमाग एतै तऽ फेर ओहि चीजके अच्छा करैके कोशिश करबै। तऽ अहाँ सब ओहिके लिए ओहिमे कमेंट करू आओर ज्यादासँ ज्यादा व्यू दियौ। जब तक व्यू नहि देबै तब तक काम केना चलतै? तऽ अहाँ से जेनाहिते भोजपुरी फिल्मके मिलै छै वएह तरीकासँ मैथिली फिल्ममे मिलै। अपना आरके जनसंख्या बहुत छै मिथिलाञ्चलमे, कमी नहि छै जनसंख्याके, बहुत सारा जनसंख्या छै। अहाँ फ्री भऽ कऽ खूब देखू ओकरा। तऽ एतने यऽ अहाँ सबसँ। आओर जे भी एहिमे सम्पर्क सूत्र छै एहिमे अहाँ सब अगर कोइ कलाकार काम करै लए चाहै छियै, ठीक है, तऽ ओहिमे सम्पर्क सूत्र देल छै, अहाँ डिस्क्रिप्शनमे जायब आओर डिस्क्रिप्शनमे जे भी जानकारी लिख या डिस्क्रिप्शनमे अहाँके जानकारी देल यऽ एहिमे के की कोन भागमे काम करि रहल छै, किनकर की काम छै एहिमे, आओर कतेक गाना छै ओहिमे, गाना सिंगर के गाबि रहल छै नहि गाबि रहल छै। सिंगर खुशी यादव जीके गाना अहाँके तऽ सुनने छियै, हिट गाना छै, आओर नया नया हुनकर गाना एहिमे एंट्री होइवला छै। बहुत एक अलग ढङ्गके फिल्म छै, तऽ अहाँ सब देखू, प्यार दुलार दियौ। आओर यूट्यूब पर आओर कुछ कुछ चीज हम एहिमे आओर भी अहाँके बतबैत रहब बीच बीचमे। आओर शूटिंगके कुछ एम्हर काम जारी छै, जेनाहिते कुछ भी चीज होइ छै तऽ अहाँ सबके हम एनाहिते यूट्यूबके जरियासँ दैत रहब। आओर सबसँ पहिले हमर यूट्यूबके चैनलके सब्सक्राइब करू, मैथिली एक्सप्रेस चैनलके, लाल घंटीके बटनके जरूर दबाउ आओर बेल घंटी जे दबाइ दैए ओकरो हुनको दबाइयौ, सब्सक्राइब बटन आओर घंटी दुनू दबाइयौ। जब तक कि दबेबै तऽ हमर जे भी चीज नया छै ओ अहाँ तक पहुँच जायत, सबसँ पहिले पहुँचत आओर देखबै। तऽ हम इएह लए बस आब इतने कहै चाहै छी, कुछ भी नया चीज एतै तऽ हम अहाँ सब लग बीचमे आयब। बस इतने लए के अहाँ सबके प्रणाम।